ये कनिया। हाँ दीदी। अब कथी करबै, गीत कहबै ना? नहीं, पहले डाला फेर लथिन। अरे तऽ गीत कहबै तब ने डाला हाँ, फेरब। तऽ डाला फेरथिन आ गीतो कहथिन। आ लाली बुचिया खिसियाल है की के? ना, हमरा गीत उत ना आबै, हमरा उघी लागल है। उंगली तैयो हमरा लागल है? कि जो खेल के आइए। तऽ संग लागल गेबै ना? हाँ, संग लागल गाय। आँय, एम्हर घुसकू ना तऽ तकर साइडे साइडे अहाँ ना ना जाइ लिए छी। ना, संग देवे ला तऽ मुँह बाबा के संग दे। मुँह बाबा। बाबा आर के नहि। हम एगो रसगुल्ला घुसा देबै मुँह मे। पहले डाला। आइए। आँय? अहाँके भाई के देखने छलियै, ओहने लागल एगो छौड़ा। हाँ, हमर भाई आइ दिने में एले हन। घर में है? हाँ। हाँ? हाँ। ये कटहर छियै। ये ये हमरा भाई के कटर कटहर का? तोड़ पारै छियै आँय? घर में नहीं है की? की घर कहै छी ये पपीता? ये वाला तऽ की कहै छी? आ, ये आ, ये हमरा डरे घर में नुकायल छलियै हे, पलंग के तर नहि, में। नहि, बैठल छलियै, सुतल इम्हर आओ, छलियै। इम्हर आओ। हाँ, ओहि साइड में जा, एहि साइड में। बैठ, ओतऽ बैठ। इम्हर आओ, हमरा पाजर में गरमाउ तऽ। हाँ, लाली के हाँ, पाले में हाँ। बैठा कर बढ़िआँ सँ। बाप रे बाप, बड़ देखियौ सुन्दर तऽ। लागै छी, कोन सा पेन्ही लेकिन लगेने आ छियै? टेम्पुए रहि गेली सब दिन के की अहाँ तऽ टेम्पुए हमरा रहि देखियौ, गेलियै। हमरा देखियौ, हम छाँटी आलू रहियै, छाँटी पपीता आलू बनि रहियै। गेलियै। पपीता नहि छी। तऽ हाँ? कथी? आब पहिने रहियै, पहिने रहियै आँख, आब बगली आलू के पाक। कते नीक। आइए पहिले रहियै एकटा गीत आँख। गइयौ तऽ। हम गइयौ। हम गइयै? फार्म भराबै ये छियै। दीदी, हम गइयौ? तो गाय भी न देखी न, लाली के संग दै तू ही। हाँ हाँ, वाके सामा संग। खेले चलली भौजी संग सहेली हो, हे भैया जी हो, जुग जुग जी हो। सामा खेले चलली भौजी संग सहेली हो, हे भैया जी बा। देखो आब हमरा नहि। ये अच्छा ठीक आ, ये अहाँ के उ भाई कहाँ है? बात पेलना कथी नाम दिलै ओकर? मंगला। मंगला। जे उ जे धरा दी तऽ ओकरा पीठी के मैल छोड़ा देतियै, ठीक भेल आइ जैतै। ओहो औतै, अहाँ टेंशन के लेल लै छी। आबै है, आबै, घुमै ला गेलै हन। हमरा घुमै ला गेल छै। घुमै ला गेलै हन। लाली बुच्ची। हाँ? ओहो पहिले से पलानी गिरे नहीं आए दुआरे। हँ। देखियौ। हे? हे? ओना तऽ हमर दुनू भाई नहीं आयत। पोरका जहाँ चलि गेलियै रहे अपना दीदी गाँव तऽ नहि आयल रहे दुनू, आ अबरी जे सुनलक जे लाली गाँवे में छै तऽ दुनू पहिले से धरना देने ये। कटहर के हाँ। कुआ खा चलि एली दुनू भाई की? अरे हाँ? बढ़िया से। लेकिन नेरे हाथ लागत। हाँ, कोई बात नहीं, नेरो के काट के खा लेबै। हाँ, सब्जी बना के। कहू ने और सब। ठीक है, अहाँ सुनाउ ने। आ ये सुन लिया कि जे अहाँ अथी पंजाब में अथी ओल खनै छियै। हाँ, नहीं, अहाँ तऽ गलत कहै छियै, ओल खनै नौकरी छियै। भेटल है अहाँके? नहि, नहि, नहि। ओल सब हाँ। ओल उखाड़ उखाड़ के सबके घरे घरे पहुँचाबै छियै। रे छौड़ा, ओल खनै के ड्यूटी। मजाक करै छै तऽ तू कहै छै ओल इहो खबै छी। सएह कहै छै। जहिना दीदी हम आ मंगला कथी करैया? भाई न सुधर। मंगला। मंगला दिया कहै जे एगो पन्नी में 5 गो चॉकलेट धऽ के आ स्टेशन पर बेचे, देखियौ। नहीं ये हाँ, देखियौ, हमरा भाई के अहाँ बेइज्जती नहि करियौ। जे भेलै से बेइज्जती नहि करै छी भौजी, अहाँ जे तखन करैया से से हमर भाई करै सुनू छी। तखन से हमरा एहि भाई के अहाँ कमजोर समझ के अहाँ चहटने जाइ छियै। बाप दौड़ के हम रे। अपना मंगला दीदी भाई के गे बजेने आबै छी। दीदी। हाँ, जाओ, हे बजेने भाई, आउ हमरा तऽ बड़ कनिया। पसंद हौ कनि। हाँ हाँ, मंगलो के सुनू ना, अहाँ टेम्पू छी, हम छी जेसीबी। कहियो जे मुंह उठा के माथ पर धऽ देब तऽ बेंग जकाँ पीछा भऽ जायत। अच्छा से अच्छा नहि कहियो, अच्छा। हमर भाई उठा लेतै की रे भाई? आँय, उठा लेबही ना? कही ना। हाँ उठा हाँ लेब। उठा लेबै, दुनू हाथे उठा लेबै। हमरा हाँ। खटमल जकाँ फट से हम उठि देब। ई तऽ की भऽ गेलै? अच्छा हमरा भाई के देखी कथी ला हमरा पकड़ के लऽ गेलै से नहि छै। देखी ना पहिले होइए। ऐनी भर ढील खा लेलियै आ दूरा पर जे फोप घीचै छी, हम तखन जाही वाला छलियै, एक बाल्टी गोबर घोर के पटा दीती। केकरा? अहाँके। ए भैया हो, हमरा देखने छै बनेन आई ललिया। कथी कहै हो रे? बहुते रंग रंग के कहै छै पंजाब में अथी कथी कहै छै? ओल खुनै छै। ओल खुनै छै। अहाँके भाई लालू खाइ चॉकलेट हो। बेचै छी कि नहि बेचै छी? नहि, हम सोनपापड़ी बेचै छी। हाँ, देखियौ, उहे भेलै ने। आँय? चॉकलेट बेची। बाप रे, बुड़बक बनै छी आ ओ असगर बीच में बैठ कऽ दुनू के तोरा दुनू के तखन से नचै। तहु अपन निकाल ना। भैया, कुछ कहत ना? आँय? तोरे बराबर के हम तो सुखल शिक्षित छी। हिनका जे मदगी छी अथी काट लेलकै, कथी कहै छै, बेंग बेंग बेंग, तऽ यहाँ से बेचारा सुखा ले जाइ छथिन। केना की कहै छै हमरा कहै, भाई ईटा के? वाला बैंक छलै। आँ? ईटा वाला बैंक छलै। ईटा। आँय, ओकरा बैंक काटि लेलकै तऽ सुखा जाइ, कथी ला मोटायल जाय? मधुमक्खी। एकरा हमरा बुझा पचहिया काटि लेलकै, बिरनी। जानी कि भालू फेंक देलक। भालू चुम्मा लेके नहीं ये चुम्मा ने पिछवाड़ा में फेंक देलक तो भालू हमरा भालू चुम्मा लेलकै। नहीं रे भाई, पीछे में हम फूक देल होते भालू। गांव घर में लोग सब कहता कि जे मोटाई के होते भालू से फुका ले। भाई एगो चीज आ तैयो देखै छी नीचा सुखल है ऊपर फूलल जाय से। ये बड़ा गे ये दीदी तू है देखी भैया से होए। दीदी जाओ। की करा अहाँ एहन एहन मजाक करै छी। हमरा भाई के आइए। तखन से हरे सुन, नहि चुप छै, हम कथी कहियै? बियाह कहिया करबै? आ? बियाह कहिया करबै? जे बियाह कोनो मर्दवा भेटत तऽ न। जे हमरा सन मर्दवा कमजोर छियै, देख तऽ हट्टा कट्टा छियै, भरि दिन में 5 बेर लेब। बुलेट सन के, बुलेट सन के मनसा होतै तकरे सन न ललिया बियाह। अभी ने सोचबै कि गलत बुझलियै, चुम्मा ले 5 बेर गलत। हमरा नहीं चाही यार चुम्मा ले आवे के। हमरा की चाही, एगो बात कहै छी देखो। हाँ। हमरा चाही बुलेट सन के मर्दवा। हाँ? कोन मनसा भेटतै तहने न हम बियाह करबै। ये भौजी आब टेम्पू से कऽ लियौ, हाँ? आ जीप, जीप से कऽ लियौ आ हमर काम जेसीबी के चलबे नहीं करत। अरे कोई बात नहीं। अरे ललिया, हमर भौजी अहाँ बनि जेबै तऽ हम अहाँके खूब पियब। सब दिन मुंह में मुतवाएब। हे, अहाँ तऽ गलत बुझि गेलियै। अहाँके भौजी हम अहाँके केना हाथ के चाय पराठा नीक लागे है, वएह चाय भौजी, पियब। भौजी के हम सब दिन अहाँके भौजी बनाएब। बोमला ए फेर तऽ सामा के हे गीत ने। एक बेर आयल रहथिन बच्चा में, सुनली बड़की भौजी, तऽ हमरा संगे सरकारी स्कूल में पढ़ऽ चलि गेलखिन आ कान में इनका पिलसुम जे घुस गेल से ओहिठाम मिर्गी जकाँ छरपटाए में छल। मास्टर साहब खूब पीटे गेल। कान में पिलसिन घुसा लेले रे। देखियौ तऽ धिया पुता हम सब रहियै। पिलसिन खा जइयै घरे एतके है। हेरा गेलै। आ बियाह कऽ लिअ कान में ना, घुस- सुन ना, आ बियाह कऽ लिअ समय पर खेत में खाद पानी पड़े है ना तो फसल बढ़िया उपजै तऽ हमरा है। कोनो साले साले खेती करे के है, एके साल में सब ज्यादे करे। समय भऽ जायत तऽ फेर खेत बंजर भऽ जायत, फार ओहिमे चलबे नहि करत, हर लगबे नहि करत। भैया उड़िया खाद दऽ देबै, उड़िया खाद। केहन बात अहाँ करै छी। उरिया तू देबही उरिया, हम देबै कैल्शियम पोटाश, दुनू फेर देबै तब जल्दी जल्दी उत्पादन होतै। हाँ। छवे में 3 महीना पर फसल करतै। देखियौ लाली बुच्ची, हाँ। आब अहाँ पछड़ल जाइ छी हमरा ना। भाई सबसँ। पहिले आब अहाँ गीत गाउ। हम पछड़ा वाला छी। कोन छौड़ी के फोन अबियो? My phone करे है घरे से। ये लाली बुच्ची, हाँ। आब गीत गाउ पहिले डाला फेरै के आ तकर बाद है, देखियौ गाइयो फेर कहियो। आँय? गीत गाइयो तऽ। डाला फेरलो ने जाय सामा सुंदरी गे, डाला फेरलो ने जाय सामा सुंदरी गे, डाला फेरलो ने जाय सामा सुंदरी गे, डाला फेरत घड़ी देखल हमारा जे भैया, डाला फेरत घड़ी देखल हमारा जे भैया, मारा लका मारा लका मारा लका सैया, डाला फेरलो ने जाय सामा सुंदरी गे, डाला फेरलो ने जाय सामा सुंदरी गे, डाला फेरलो ने जाय। देखियौ हमर भाई चमका देलकै। हाँ, अहाँ बमका दियौ तऽ कनि। तब चमका देलकै हमर भाई एते मात्र। अहाँ बमका दियौ ने लाली। देखियौ लाली दाई आब उदास ना पड़ल जाइ उदास छै। नहीं भेल, की लागल है? ना आब हारि गेलै दुनू बच्चा, दुनू चाय पूछे देलियै तब जेतै तऽ जेतै कतौ। सुन ने भाई, एकटा गीत हमहूँ कहै छियौ। कह ना। तखन से देखै छी बनेनो हो सबके से कह। कही ना, कही ना। कही, कही। कने भैया लाओ ने आला रे झाला रे, कने भैया लाओ पठो गे माए, कने भैया लाओ ना झेले मेले के जुआ, शेरा भरे मांगा सेंदो रागे माए, कने भैया जादे एहन जे वियोग वाला गाना गेबही त हम सब ओंघाइए जेबे त हंसी मजाक करे लेन के सुते ला लिये। आ कते दिन के बाद ललिया उहे ना। लाली सुतल छल। जब तक लाली कुमार है तब तक हम सब हंसी मजाक कर छ, सिया घर चल जेते त केकरा के पूछे है? हाँ। आँय? तब तऽ हमहूँ बुझै छी तोरा बोलेबो ने दुनू भाई के तऽ सुतल रहिए कहीं नहि जेबो फुर्सत फेर एहि बेर में आइहा फेर लिहा आ तऽ फेर जाके सुति रहिहा। एबे नहि करो। नहि अभी रौ। ना बियाह भ जेते त कथी ला हम सब एबै? ओकरे द्वारा अबै। आ ये हमर तऽ बियाह होतै तऽ नहि अबै अहाँ? अब कथी लायब जब अहाँ के संपत्ति पर दोसर कोई मोहर मारि देत त हम कथी करेबै? ओकरा देखे ला जे केना केना अहाँके सुन ना, तोरे से बियाह कऽ देबै, हमरा भाय से बियाह अहाँ कऽ लिअ। ना, अब एक गांव में नहीं ठीक होय है। ओकर सार ऊ लगते, ओकर बहिन ऊ तऽ लगते, कथी तैं भऽ नहीं जेतै? ठीक भने होय हेतै, अहू घर मोटरी जेतै, अहू घर मोटरी जेतै की? देखी ई ने कहीं भी लाली के हमरा बियाह माय होय से अहाँ गप करब कि हमरा कहै छी? हम अहाँ माये से गप कऽ लेबै, बुझलियै? कहै छै देखले कनिया देखले बड़ा कोठी तर बिछौना कऽ। हाँ, कोठी तर बिछौना करबै। ये लाली बुच्ची। हाँ। देखियौ 5 गो के चॉकलेट जे हमर भाई बेचतै पन्नी में दऽ कऽ आ अहाँके जे खड़ा कऽ देत ओहि ट्रेन में, हमरा भाई के 10 गो चॉकलेट घुसा देतै तऽ छक्का उड़ि जेतै। तब नारियल बेच लेबै की? ए नारियल, ट्रेन वाला सुनू ना, अहाँके तऽ गीतो गाबऽ। आ उ ने हम कहबै घर में चाय, घर में चाय, घर में चाय, घर में चाय। आ सुनू ना, पाछू से तब तो पाछू से ई कभी घर में चाय, घर एगो में गीत चाय। कहियौ हम ना। कभी ई हमर देवर छथिन पाछू से। अरे सुनू ना, ट्रेन वाला गीत कहियौ ना, ट्रेन हम वाला। कहबै सोनपापड़ी, सोनपापड़ी। दस तो ऐसा जमाने को क्या ट्रेन में दुनू प्राणी खूब कमाबै की बिजनेस लाली। करऽ लगतै। हाँ। चलू ने, भाग चलै छी। है अहाँ संगे रे। भागल जाउ। पटरी बैठबै छियै मंगला के आ अरे तू बड़का वएह ता पर। बड़का छोटको के मनमा सना के, बड़का ता बड़का छोटको के मनमा सना के कि लालिया गजब छमके, कि लालिया गजब छमके। देखै छी हम की लगबै छोटके केकरा पीछे लाल लागल हो? दुपट्टे वाली। ओकर गाना के कोनो नहरे गेल नहीं हो। फिल्मी दुनिया में घुसि गेलै। ये हमरा पहुंचा दियौ ने किन घरे। कतऽ? घर। नहि कहै छै सबसँ कि झूमर खेल ला तऽ आ रुकू ना, केना अहाँ जाय ला धड़फड़ायल छियै? छोट छै। सुनू ना, हाँ। हम तऽ कहै छी घर नहि जाउ, आइ हमरे तऽ सुति रहू। चल। हाँ, तऽ एहन करू अहाँ चलू हमरे घरे हमरे। ना, एते पर सुतौ दीदी, तू सब नीचा में सुति रह, हम दुनू गोटा पलंग पर सुति रहब। आ हम कहाँ सुतबै? हाँ? हम कहाँ सुतबै? गोटारी में। तू पलंग तोड़ के घुस जाइए आ जब हम दुनू करत रहबै तू कहे भैया हमरो, भैया हमरो। पूछी ने कथी करबै? कथी करबै गो? आँय? साइकिल चलेबै। कोन साइकिल? पैर में पैर सटा के। रेंजर की एक आँय? रेंजर साइकिल। हाँ। आइ आइ हम पहुंचा दी छै। अन्हार हो गेल, चलू ना। ठीक है, जाइ छै दीदी, एकरा छोड़ि देबै कन। बहुत दिन हंसी मजाक भेलै कन, कते देर तक हंसी मजाक करबै? चल। जाइ छी की बिहान भोरे आखन अबै ना अहाँ सब? हाँ। अखन तऽ रहबै जब तक फेर काल्हि अबै। हाँ। भाड़ा भरेबै आ तकर बाद चलि जेबै। ये जब तक लाली पूर्णिमा नहि तब तक कहलहुँ रहबै। नहि अहाँके आँखि चक्कर में हमर भाई आब 2 दिन पहिले पहिले ना ठीक छी की। चल उठाबू, दिन सामने सब डाल सब उठाबू। भूकै जे लाली रे। धराउ ना ये। जा अहाँ। देख हमरा धराबै छी, सामा कहै छी रे, धराबै। हुनका धरी ना। अरे हुनका हाथ में के धरी ना। हाथे में दै छियै कि मुँह में थोड़ी ने देबै? तऽ खियाउ। ए बेसी बुझै छी। अबै छी बियाह चलू, तऽ आइ चलू, हमरा छोड़ि दै औंठी छी, लागल। चलू अपनो सब उठाओ। चलथिन चलथिन अब अपना। चलू अपनो सब घरे खाना पीना बनेबै ना। चलू।